जय मिथिला। अहाँ सबके बता दी, मधुबनी नगर निगम के मेयर प्रत्याशी अरुण राय जातिवादसँ उठि कऽ जनताके बीच रहै छथि। ओ ने हिन्दू ने मुस्लिम बुझै छथि, सिर्फ बुझै छथि सब एक लोक छी। आओर आइ ई जश्न ए ईद मिलादुन्नबी के मौका पर ओ जनताके बीच रहि जनताके सेवा कऽ सिद्ध कऽ देलथि जे ओ जातिवादसँ उठि कऽ जनताके लेल रहै छथि। आओर जाहि कारणसँ हर वर्गके जनता जे छथिन से हिनका सपोर्ट करै छथिन। आइ ई जुलूस ए मोहम्मदीमे शामिल भऽ जनताक जेना सेवा केलथि, ताहिसँ सिद्ध होइए जे ई जातिवादसँ उठिकऽ छथि। कोनो वर्गक त्यौहार रहैए, लेकिन अरुण रायके तरफसँ जे छै जनताके लेल हमेशा सेवा रहैए आओर हमेशा ओ एक्टिव रहै छथि। पवन कुमार सिंह पप्पू। आप भी जी, समाज सेवी हम हैं? समाज सेवी हैं, समाज सेवी हैं जी, अरुण राय जी के समाज सेवी हैं। हर्षोल्लास का माहौल है इसमें। यह कितना बटेगा, वो सब ये अंदाजा नहीं है कि ये खुशी में जिस तरह का भीड़ आ रहा है, उस तरह से एकदम ये देख रहे हैं हर्षोल्लास के कमी नहीं होने देंगे। साथ मनाया जाए।